नमस्ते। तऽ केहन छी अहाँ सब? हमहूँ बढ़िआँ छी आओर हम चाय बना रहल छी सुबह सुबह। आओर तकर बाद हम पापा बा निकलि गेलहुँ झंझारपुरके लेल। बाके किछु बैंकके काज रहै आओर बड़की दीदीसँ भेँट केने रहै आओर हमरा सबके किछु मार्केटसँ काज रहै। तऽ बड़की दीदीसँ भेँट केलहुँ, बड़की दीदीके गाछके सुन्दर सुन्दर आम खेलहुँ। आम खेलाके बाद झंझारपुर आदित्य विजन गेलहुँ, कियाकि गाँवमे बहुत ज्यादा गर्मी पड़ै छै आओर मम्मीके बर्दाश्त नहि भेलै, ताहि दुआरे ए सी आनै लए गेलहुँ आओर ए सी लए कऽ घर आबि गेलहुँ हम तीनू गोटे। फेर घरपर आयल रहै पानीपूरीवला, तऽ पानीपूरी खेलहुँ। आओर तकर बाद देखियौ कतेक ज्यादा गर्मी छै। आओर तऽ दीपाली चाची अङ्गनामे झाड़ू लगा रहल छलखिन आओर हम हुनका सङ्गे गप्प करै छलियनि बहुत सारा। हुनको गप्प करैमे मजा आबै छै, हमरो गप्प करैमे मजा आबैए। आओर बहुत देखियौ बजरङ्गबली, धूप कतेक ज्यादा छै। आओर तकर बाद साँझमे बनेलहुँ सभ लए चाय। चाय बनेलाके बाद आओर किछु नहि केलहुँ, कनि घुमिकऽ एलहुँ, फेर रातिके खाना पीना खाकऽ सुति रहलहुँ। बाय बाय। नीक लागत तऽ लाइक जरूर करब।